तब तक माहौल शांत हो 10 दिन का बाद ई काम कयल दुनू टा दुनू तरफ से बड़ अथी बीच में ढापे के शिवलिंग का आकार देखलियै? हाँ, देखल। माता पार्वती के अलावा ई शिवलिंग ककरो पास में संसार में नहीं। नहीं छै। आदमी सब बस से उतरि उतरि कऽ आबि रहल छथिन महादेव के देखै न, दर्शन करे दुआरे गाड़ी के पूरा जबरदस्त भीड़ यऽ। जे केओ एहि रोड दए के जा रहल छथिन ओ रुकै छथिन कनी देर और महादेव के दर्शन कए के एतऽसँ जाइ छथिन। अपने आपके सौभाग्यशाली मानै छथिन कि हम महादेव के दर्शन भइए हमर। तऽ अहूँ सब दर्शन करैत जयकारा लगबैत रहियौ महादेव के। महाकालेश्वर के रूप छै ने इनका। दर्शन भेल? हाँ हाँ। मन खुश भए गेल है? हाँ हाँ, हमरा तऽ बुलन बाबा ओ चीज वरदान आशीर्वाद देल जाइ छै। अच्छा। जे हुनके कृपा से हम बहुत किछु कयली। अच्छा, अहाँके घर कतऽ भेल? गोई मिश्र लगमा। अच्छा, गोई मिश्र लगमा भेल। हाँ। चलिए। शंकर जी के परम भक्त। अच्छा, शंकर जी के परम भक्त। हाँ। देखियौ, अहींके गाँव के बगल में दर्शन दए देलथि हन साक्षात महादेव। हाँ, केओ जे आलोचना करैया, अबाह करैया, ओ अपन पाप के भागीदार दार होइए। केओ भी किछु बाजैया। हाँ, केओ, हम ही की अहीं केओ, केओ भी। केकरा एते पावर छै जे हिनका कीन के 10 रुपया केना अहाँके जेबी से हम निकालि लेब, से एतुका समाज छै। समाज नहि की 10 रुपया हिनका से लेब आ दूध तमक ले हाथ 2 दिन। सही बात छै। नहीं नहीं, धर्म के कखनो आलोचना नहीं करी। नहीं करे के चाही। देख रहल छियै जनता सब में एक पूरा में पूरा जोश छै, कहै छथिन महादेव के रूप छै। सब आदमी देख हमर बाजा साउंड सब लागल छै। नहीं, मतलब काल उज्जैन जे गेलियै ने, ई आकार हुनके टा छै। अच्छा। उज्जैन में। उज्जैन में, हाँ, महाकाल। हाँ, वएह दोसर रूप। अच्छा, दोसर रूप। नहीं, मोबाइल में जे हम देखलियै ने, हाँ हाँ, हमरा गाँव में सब आलोचना करे, कनि यहाँ पे देखियो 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 देखियो। कहलियै हम जाइ छी मंदिर पर भोला बाबा से पूछबै, सत्य और झूठ तो हमरा ओ बता देता। सही। तो ओ चीज हम देखलियै, ई सत्य छै। सत्य छै। हाँ। नहि, सत्य छै तखन ने एतेक भीड़ जुटलनि हन, सब भीड़ छै। देखियौ, एतेक भीड़ छै कि देख नहि सकै छियै अहाँ। अगुलका आदमी देखै छियै, बससँ उतरि उतरि कऽ आदमी सब आबै छथिन। एम्हर टेम्पू उतरै छै, एम्हर देख रहल छै भीड़ जबरदस्त छै, जाइ छथिन आबै छथिन। केओ महादेव के दर्शन भेल? पंडा बनल हन रो भाई। देखै छियै चौरहुआ चढ़ा रहल छै महादेव। अच्छा, पहिले देखै छियै, देखै छियै महादेव के साक्षात दर्शन कए कऽ अपना आपके खुश नसीब समझै छथिन। देखै छियै अगरबत्ती सबके व्यवस्था छै। अहाँ अगरबत्ती सब आनि कऽ खरीद सकै छियै, तऽ खरीद कऽ अहाँ लियौ, भगवानके चढ़ैयौ। सब आदमी सब गोटेके नमस्कार। देखियौ, घनश्यामपुर पालीके रोडके सामनेमे महादेव प्रकट भेलखिन हन जमीनके नीचाँसँ, से हम देखा रहल छी। देखियौ, पूजा पाठ चालू छै। महादेव के साक्षात दर्शन भेलनि हन। सब आदमी पूजा पाठ कए रहल छथिन। रोड रोड के बगल में ये एन एच जे जा रहल छै ओहिके जस्ट बगल में पाली के पाली और रोड मिसर लगमा के बीच में जे रोड पड़े छै ओहिमे में महादेव के दर्शन भेलनि हन। जबरदस्त भीड़ छै, हम भीड़ देखा दै छी। देखै छियै ई सब गाड़ी आयल छै देखैये दुआरे। ई महादेव कतऽ से केना के देखलखिन पहले बेर? एहिठाम यात्री मेन सड़क बनि गेलै हँ, एस एच छै हमर जे छलखिन हँ ओकर महाद्वार के छथिन गोविंद जी, ओ जे छलै हन हुनका अहाँके मोटरसाइकिल पर रुकलखिन, पेशाब करै लए रुकलथि। एकटा व्यक्ति एहिठाम रहै खेतमे, ओ आवाज देलकनि हुनका जे कनि इम्हर अबियौ देखियौ ई की छियै। ओ जहन अयला देखला तऽ महादेवके देखलखिन अहाँके शिवलिंग। आ तखनेसँ लगातार लोकसभ कंटिन्यूटी भऽ गेलै हँ। काल्हि देखलखिन हन। तऽ देख रहल छी अहाँ सब पूजा पाठ जोर शोरसँ चलि रहल छै। एतऽ बहुत जबरदस्त भीड़ छै। एगो ध्वजा एतऽ गाड़ल गेलै भगवानके, तऽ ध्वजाके एतऽ आब विचार बनि रहल छै ग्रामीण सबके कि मंदिर बनायल जाओ महादेवके, और मंदिर बनलाके बाद एतऽ दर्शन हेतै महादेवके। जमीन के नीचा से महादेव उगलखिन हन। देखै छियै फाड़ फटकी सब कतऽ तक।